आइ काका हाँ नीक लागै छौ रे दारू पियै लए। नीक लगै छौ भाइ। हमरा तऽ मन होइ छै कि हाँ से दारू दोकाने खोलि देतियै साँझ के दिन राति दारू रहबे करते पियैत रहत घरे तो हो जवानी पानि नहि छौ अखनी तू दारू पीने छी तऽ दारू के नशा में बजै छी यहाँ दारू खत्म भऽ जेतौ तऽ तोहर जवानी झड़ि जेतौ। हाँ व्यापार के बारे में तू बुझने नहीं छी, हमरा पता है ना हम व्यापार सही ककरा बात कहै छै। चल, चलो तऽ चल। बैठ के गप कर। हेलो तोरी के हम कहलिए हेतै पूरा भरल कुरकुरे मुरकुरे, ई तऽ धिया पुता तऽ खा गेल है। हे तबो चटेला हेतै ने। हेलो हेतुआ काका। हाँ। नोनगर तेलगर लगे है। हाँ हमर घरवाली है ने। हाँ। आइ तो महा खराब कहै छै राति के तेल लगा के जाइत दे। हाँ तेना खेना के कुड़िया बल लगे है। हाँ हमर कहै छै होर ना होरा दे तऽ होरा दे भटिया, आ कहै छै बिछौना बिछा दे तऽ ऊपरे में सुति रहै छै। हमरो घर कहै छै कथी तऽ सुनै छै कथी। बज दे ने, हमरो तऽ बज दे। हाँ, बाज ना। घरे बजबी। बाज ना, जे जे समस्या हो बता, कोन कोन समस्या हो। हम अपन समस्या हम तोरा बतबै छौ, तू अपन समस्या हमरा बता। हाँ। हाँ, हमर बहू ने हाँ। भैंसी भैंसी। भैंसी हो? हाँ, भैंसी। भैंसी तऽ कते लीटर के दूध लगे हो भैंसी से? हाँ? वो वाला नहीं, बड़ी मोट के। ये सबूत, मोट, हाँ, सबूत, तो मोट सबूत। तो छौ तो है बहू। हाँ, का हम्म। का के? हाँ? हाँ, हमर बहू। ठकुआ। हाँ, काका। हाँ। चंदन भैया। कथी करै छी तोरा सबके? है, है, फुटि गेल हौ। नहि नहि देखै देखै छी। चारू पियै छियै। है? चल। पी तोरा सबके। यस। चलि गेलै रे, सारा बात चलि गेलै। है, दारू पियल में तऽ चलै है केकरो। हमर घरवाली है ने, सब कुछ हमर घरवाली के ठीके है। एकेटा चीज नहीं नीक है हमर घरवाली के। हमरो घरवाली के वही ने। आप कथी हैं? कहियो यार, नीचा से ऊपर तक कहबो तऽ साँझ पड़ि जेतौ। रामायण देखा है कहानी, सब चीज नीक है। आँखि नीक है, कान नीक है, नाक नीक है, एकेटा ई ठोरेटा नहि नीक है। हाँ, चुम्मे लेला नहि मन करते है हमरा। हमरा मन है कि छोड़ि के दोसर बियाह के लेतियै। कते चलि जाइ छै, नहि चलि जाइ छै कोनो ठाम, सब काम हमरा अपने करै लए पड़ै। काकी, काकी। कथी? बुढ़वा तो तऽ दारू पी के तऽ कथी कथी बजे हो तोहर बारी में काका? हमरा बारे में? हाँ। मोर कथी बजते हमरा बारे में? हम ओकरा कथी केने छियै? आ कतऽ छै, कतऽ बजै छै? ओ ओतना कथी के जे बैठल छौ आ दुनू टा दारू पियै छौ। दुनू टा के एकटा के छियै? ठेकुआ। आ गौ बाबू, गौ बाबू, 20 बेर कहै छै मुनसा के फेकुआ से काकी संगत जान नहि जाइ कर। छौ। हे भगवान, ओकरा 20 दिन कहै छै ओ छौड़ा फेकुआ बिगड़ि गेल छै, ओकर से संगत नहि कर। ई मुनसा हमर सपरै वाला नहि छै। आइ हम ओकरा देखबै छी, हम कतऽ छै ततै जाइ छी हम। रुक, आब नहि जाके हमरा नहि हेतै। कतऽ चलि गेल छै, नहि चलि गेल छै तऽ माँ खराब। कथी बड़बड़ाइ छौ कनिया? नहि कुछो, ओ नहि गेल छलियै, देखलियै एकटा के। ठकुआ के? हाँ। ठकुआ के देखलियो दारू पी के उ सब लिट्ठ हो। कतऽ? बेचुआ काका जरे। बेचुआ काका जरे? हाँ। उ वएह 2 रुपया लाटे लागल रहै छै। तोहर बारे में नहीं निक बस सब बजै छौ। हाँ, हमरा बहुत पसंद छै। जखन से सोमवार में देखलियै ने तखन ते समय मन खसि पड़लै, हमरा बहे ने निक लगतै। कोनो काम नहि धंधा। हमरा मन है ई फेकनी के फेक के आ दोसर बियाह कर। हमर गाम वाली ने हो, जत्तो छोरा देखतो ने ओते चुबुक चुबुक करत रहतो। कथी करबो? हम तो कहै छियौ एहन घरवाली रहते ने हमर तो साग के एके बोतल मारते ने कपार में, साग के कपार मंडले फाटि जतियै। आ हमरा अपन फेकनी है ने, हमरा ओ अपन फेकनी बड़ नोनगर लगै। आ देख तऽ फन्ना के बहु कते तेलगर है, एहन तेलगर जे रहते हमर बहु ने तऽ चाटते रहते। हमरा मन है तऽ सार फेकनी के मारि पीट के भगा देते घर। हमहूँ एहने करती सार के। ए तू ये कथी बात? घर तो बात ए करै छी। 2 रुपया ए मुंह छुखार लेबु आइ तोहर तोरा की मतलब मुंह केहन कर छुतहर छुतहर लेखा खा पर लेखा ए हम दोसर से फसल छियै तू देखने छी हमरा हे हे दौड़ कहाँ रुपया कुछो तू देख- बजलियै? नहि बजलियै हमर कान में कथी छलै बैठना हे एक घंटा से सुनै छी बेसी हमरा भाषण न ठोक हमरा बैठ ना कथी भाषण छोड़ बैठ चुपचाप बैठ हे, हम कथी कहले तोरा से बैठ ना बैठ ना बैठ कथी हम ननगर लाई छै ककर ककर पुत्र लगर लाई छै बत्ते लगन लगै छी तू तऽ हमर लेल तऽ एकदम रसमलाई घी छी बा रसमलाई घी अखन कथी अखन कथी अखन कथी उ हमरा उ भैया ने कहलक हमरा उ भैया हम ओतऽ जाइ छलियै तऽ हमरा प्रेम कर तोहर जा कथी बाजै छै ई बाजै छै उ बाजै छै सेम चीज हम सुनि लेने छी अखन चल चल बैठ तऽ चल तऽ आइ चल घर ओहिठिना के चोहर रखा निर्लज बेलज नहि छी हम बुझली आइ चल घर ई घर हाथ तोरा में आयल मन गो। के- ए, दारू पी के तू कथी जा हे। चल ना, चल। चल आइ घर चल काकी आइ चल आइ घर हे, पिया तोरा देखा देबो चल आइ या घर। बोतल दऽ कऽ आइ तोरा घर ले जेबो घर में तोरा आइ देखा दै छियौ चल आइ चल तू हे आइ घर में।